गे मैं गे कतऽ भागि गेल ये मुड़ी मछ हैया या सुनो या या रुकू ने या या बाप रे बाप अब हम कोन उपाय करबै ई बजर खसुआ टटीबा मुड़ी मछरा सब तारी सब पी के भागि गेलै अब हमर से तऽ चारि चोरी के मारि मारते कहते गे मौगी सब पैसा अब की कैली अब की करबै बाप रे बाप अब हमर भौजी क्या कहाँ गेल भैया कहाँ गेलै अहाँ चिन्है नहि छियै इएह ने अहाँके भैया भेलै हमर सैया अच्छा ये भैया दोस्त पहिले अहाँ कनि खुल्ला करू तऽ हँ लाउ कनि हमहूँ कऽ लै छी किया करबेलियै भौजी अहाँके पता नहि है बौआ हँ एहि दुआरे अहाँके हम तारी से कुल्ला करा हम तारी देलहुँ उतरि गेल हेतै ऊपर से हम लए कऽ आबै छी आओर ठीक छै अच्छा जाउ जाय दियौ भैया के जाय दियौ एहि दुआरे अहाँके कुल्ला करबै छी हाँ, हाँ। जे जे गुटका फराक अगर कुछ भी खैने हेबै हाँ, तऽ हाँ। ऊ टा टेस्ट खत्म भऽ गेल आब अहाँ तारी पीबै तऽ बार बार मन हैत जे हम जाइ छी अच्छा निकालू भौजी जल्दी निकालू जल्दी निकालू जल्दी निकालू हमर लेकिन दोस्त पता यऽ ने अहाँ निकालू ने 60 भौजी रुपए जग आ ई जे छै से 40 रुपए गिलास अगर हाफ गिलास लेबै तऽ 20 टके नहि फुल गिलास दियौ भौजी फुल गिलास फुल गिलास की दियौ अहूँके लेकिन अहाँ बजै नहि छियै यौ अहाँ लगैए मूँग टोकना नहै छियै यौ कि मोगियाहा छियै अहाँ यौ एना की अहाँ जे सुस्त छथिन यौ हमर दोस्त के आदके छै ये आदके छनि हाँ, अहाँ दियौ। लेकिन हमरा संग घरवाली अगर मिलते तब तऽ हमरा सैं कते मोट वाला रहै से अहाँके पता यऽ ने हाँ हाँ जे तऽ आब तऽ लटि गेलै भौजी ओ। लटलै से आब अहाँ बुझि जाइयो किया लटलै फुल गिलास लेबै भौजी भैया किया लटि गेलै अहाँके पता नहि यऽ दिनमे खजूर चढ़ै छथिन आ रातिमे तार चढ़ै छथिन तऽ अच्छा। हुनकर शरीर की हेतै तऽ तहिना एहन एहन आदमीके साथ अगर हमरा सनक घरवाली रहतै रहए तऽ जेना अहाँके भाय जे छै से एक सिलेंडरके बनि गेलखिन ओहिना बनि जेथिन सुनै छियै दोस्त हाँ लिअ लिअ भौजी के हाथ के पहिले तारी पीऊ अहाँ अहूँ मोटा जायब आब मोटा जैथिन मोटा तऽ गेबे केलखिन यौ आब कते मोटेथिन चेस पीऊ दोस्त अच्छा चेस्ट भी कऽ कऽ पियै छियै यौ हाँ हाँ भौजी पी लै छै कहियो कहियो हमसब सब दिन नहि सुनू पियै ने। छियै हाँ, बोलियौ ने लेकिन अहाँ एक सप्ताह के बाद एलियन क्या मन नहि पड़ै छलै कहियो नहि भौजी काम रहै ना वएह कतौ चलि आओर गेलै। तारी वाली नहि, के नहि, खोजि भौजी, लेलियै हम। अहाँके छोड़ि के कहाँ जेबै हमसब हमरा तऽ लागै छलै से नहि भौजी नहि नहि ओ सब बात नहि कहियौ ने दोस्त बात करियौ भौजी से लेकिन एक दो बात और सुन लिअ हाँ। पिछला सप्ताह जे पी के गेल रहियै पैसा नहि देलियै हन लेकिन आइ पिछलो और एखन अच्छा भौजी अभी दऽ दै छी पहिले पिलाउ दुनू दऽ दै छी दुनू पैसा दोस्त पाइ है ना हाँ पाय है अच्छा ठीक छै जानै छियै बौआ हाँ भौजी और कस्टमर सब जे आबै छै तऽ पियैत रहल कहलक झुलनी अहाँ एना छियै भौजी हम अहाँके मोहल बना देम यहाँ ईटा गिरा दै छी एहन घर बना देब एहन बना देब आ जब जाय लगै छै जब समय आबै छै तऽ झोपड़ियो पर आफत रहै अच्छा छै पीऊ दोस्त पहिले पीऊ भौजी से तऽ उएह मे से अहाँ सब नहि छियै की नहीं नहीं भौजी नहीं नहीं आँय नहीं नहीं हम सब ठीक आदमी छी हम तो ठीक तैं कहलक हमरा शक बुझा दिया अच्छा, पियू ना दोस्त, पिछला भौजी सप्ताह बतियेबै ना। पैसा नहि देलियै हँ और बात सुनै छियै जब कस्टमर सब आबै छै तऽ पियैत पियैत एक एक रोमांसी गाना आर दियौ गाबै छै भौजी दियौ भौजी दियौ आर दियौ और लेकिन अहाँ सब तऽ एकोटा गानो नहि गाबै छियै यौ भौजी अहाँ के देख के तऽ सब कुछ फुरा लगे गाना की अहाँ तऽ तऽ जे कहबै जे हेतै सही सही पीऊ दोस्त कनि गाना दोस्त पीऊ ना कनि एगो गाना सुना दियौ भौजी के भौजी के गाना सुने के मन हाँ गाना सुनै के छियै हाँ हाँ तारी गाइयो। वाली जते घैला रहे सब हम तारी गाछ पर लगा लियै ठीक छै ई खाली भेल हाँ यौ खाली भऽ गेलै आब केनी और बचल यऽ हँ ठीक छै बेचू लए कऽ जेबै तारी लाबै लए आर सुनू ने हँ ताबे हमरा लेट लगतै किन जाउ ने आटा सानि लेम आ बौआ जे छै से कहूँ पैखाना आर कऽ देने हेतै तखन ओकर गन्दो साफ कऽ देबै ई मौगिया हमरा जे छै ने ई धरती पर नहि रहि देतै और सुनू ने हमेशा एहि पर चढ़ल रहै छै ई बात अहाँ की करै छी बजर खसुआ तऽ हमहूँ तऽ कामे करै छियै आ नहा कऽ जे हम छोड़ि कऽ एलियन एक बाल्टीन हमर साड़ी साया ब्लाउज सब हेतै हे कल पर रखल भगवान सेहो कनि ई धो मौगिया देबै कतऽ से हमरा कपार पर आबि गेलै कुछ नहि हो भैया तू जा ना भौजी कनि तारी पी लै छी पहिले। भाग सिरारी पी भाग हे सुनू कनि अथी कऽ लै छी पी लै कनि छी हम हम एतऽ से देखै छियै बैठल बैठल जाइ छै तऽ कमर दुखाए लगै छै तेल गरम करके जाइ छी हाँ एक मलसी बहुत- मटिया तेल। हमरा मन के बात अहाँ हमर से छै ने जानि गेलखिन एक मलसी तेल गरम कऽ के रखम हमरा मालिश करै लेल दोस्त भैया चलि गेलै कनि भौजी के दूगो गाना सुना दियौ बढ़िया वाला देखियौ कोन गाना सुनबै भौजी यौ देवर अहाँके जे इच्छा से सुनाउ हम सुनैयौ ने कहाँ कहै सुना- छी सुनैयौ ने दोस्त तारी वाली वाला तारी सुना वाली। दियौ हाँ सुना दियौ तारी वाली तारी वाली तारी पिया दे यौ बौआ तऽ तारी तऽ हम पियबिते छी हँ अच्छा भौजी एगो अहूँ गाना सुनैयौ अहूँ ने गाना सुना दू हम सुना दऊ हाँ अहूँ सुनैयौ ने बो बोब कटवाती हूँ नैन लड़वाती हूँ, बोब कटवाती हूँ नैन वाह दोस्त, की लड़वाती हूँ, भौजी गाबै दिलवा छै। दोस्त, मचल पहिले गया पीबै तऽ मजा है एतै तब भौजी गाना चैत में तारी पिया रही हूँ तो जनता सब भौजी? तोप क्या। एहि वाला मे से दियौ, ओहिमे मजा नहि है तारी मे, अहाँ ठोकि रहल छियै। यौ अहाँ तऽ गीतो अधूरे राखि देलहुँ, अहाँके लिअ तऽ तार वाला। नहि, एहि वाला मे से दियौ भौजी, एहि वाला मे से। अच्छा ठीक छै। जानै छियै? हँ हँ। ई जे झुलनी के तारी छै, हँ भौजी, एहिमे से जे जे पियै छै, हँ, ओकर पूरा जे छै से शरीर एकदम जे छै से गुदगुदा लगै छै, झनकि जाइ छै अहाँके। लिअ पता दोस्त, एहि वाला नहि मे से लिअ। लिअ। बोब कटवाती हूँ नैन लड़वाती हूँ, बोब कटवाती हूँ नैन लड़वाती हूँ, दिलवा दियौ भौजी, दियौ, मचल दियौ, दियौ। गया है, चैत में तारी पी रहा है, सबको पाइ तऽ मोन जर में नहि, बदल पाइ है रहा ना जर है, में? नहि। चैत में तारी तऽ पी एगो काम रहा करू ने। है, सबको तारी पी मोन लिअ, जब तक बदल भौजी रहा गप में है ना, अपना सब है। निकलि जायब। निकलि जायब। की कहलियै? नहि भौजी, हमसब अपना मे बतियाइ अपना मे छियै, घर बतियाइ। जेबै ने तऽ उएह बतियाइ छियै। अच्छा घर ठीक छै। की तऽ दोस्त, की? जानै छै एहिमे तारीख के कते भेल? ई भऽ गेल अहाँके 60, हँ हँ 40 हँ दूना भौजी, 80 कहियौ ने। रुपैआ भऽ गेल। हँ हँ। आ एकर तारीख के कते दाम छै पता यऽ? 25 टके तऽ अच्छा। 50 रुपैआ ई भऽ गेल। हँ हँ। तऽ चलू आब जे अहाँ दऽ दियौ। दोस्त, हमरा तऽ 140 रुपैआ भेल। भऽ गेल ने? 140 रुपैआ एखुनका भऽ गेल। अच्छा। आ पिछला जे छै से ई अहाँके 220 रुपैआ। 220 रुपैआ भऽ हँ। गेल। तऽ भौजी, एगो बात कहब तऽ बुरा नहि ने मानबै? यौ अहाँ देवर, अहाँके हम भौजी, तऽ हमरा अहाँ कहबै तऽ कथी के बुरा हमर लगतै? दोस्त सुनलकै हन जे भौजी बड़ नीक नाचे, तऽ भौजी कनि अहाँ नचियौ ने। नचबै? हँ हँ, नचियौ ने। तऽ अहाँ गाना गाइयौ ने। नचियौ ने अहाँ। नाचियौ गाना ने, हमर गाना। दोस्त गाबै। तऽ जानै छियै, नाच देखबै तऽ ओकरो हमर दोस्त आओर गाबिये गाना। 100 रुपैआ प्लस भऽ जायत। अहें गाना अहाँ गाइयौ। गाना गाबिये। हमही गाना हँ गाउ? भौजी, अहें गाना। तऽ जानै छियै, तऽ 200 टाका बढ़ि जायत फेर। भौजी, अहाँ खल से 500 टका लऽ लेब। 500 टका। हमर दोस्त के बहुत पाइ छै, अहाँ गाउ। हमरा तऽ पैसा कमाइ के छै। ठीक छै। भौजी नचतै, अपना सब उठि के भागल दोस्त, नहि तऽ बुझै छियै। झलकत हमर बननिया हो राजा, जैसे बलट के पनिया, यो केनी आ जाओ, केनी आ जाओ, केनी आ जाओ। ऐं, कतऽ चलि गेलै मुड़ी मचरा सँ? गे माय गे माय, आब तऽ हमर से गे माय गे माय, कतऽ भागि गेलै रे मुड़ी मच? हैया या सुनू, या या रुकू ने, या या, बाप रे बाप, अब हम कोन उपाय करबै? ई बजर खसुआ टटीबा मुड़ी मछरा सब तारी सब पी के भागि गेलै। अब हमर से तऽ चारि चोरी के मारि मारते रे बजर खसुआ टटीबा।